अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के e paper section. Jharkhand high court Hemant Soren सरकार के पैघ झटका दैत झारखंड लोक सेवा आयोग यानी कि जेपीएससी केर 11हम सँ 13हम संयुक्त सिविल सेवा परीक्षा आ फूड सेफ्टी ऑफिसर परीक्षा रद्द करबाक राज्य सरकार के आदेश पर तत्काल प्रभाव सँ रोक लगा देलक अछि। अदालत राज्य सरकार के 15 दिन के भीतर काउंटर एफिडेविट दायर क अपन पक्ष राखबाक निर्देश सेहो देलक अछि। आब राज्य सरकार के संबंधित दस्तावेज के संग 15 दिन के भीतर अदालत में जवाब दाखिल करबाक होयत। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह बृहस्पति का कांग्रेस पार्टी पर अत्याधुनिक तुष्टिकरण के राजनीति करबाक गंभीर आरोप लगौलनि। हुनकर कहब अछि जे कांग्रेस कार्य समिति के वंदे मातरम के केवल 2 पद गेबाक जे निर्णय छल से देश के विभाजन के बीज बोए वाला ऐतिहासिक भूल के दोहरौनी के समान अछि। ओ कहलनि जे वर्ष 1937 में कांग्रेस पार्टी मुस्लिम तुष्टिकरण के नाम पर वंदे मातरम के 2 भाग में बांटि देने छल। हुनका अनुसार एहि निर्णय सँ देश में 2 राष्ट्र के सिद्धांत के बल भेटल, जाहि सँ अंततः भारत के विभाजन भेल आ पाकिस्तानक निर्माण भेल। ओ कांग्रेस कार्य समिति के एहि निर्णय के आलोचना करैत एकरा राष्ट्र विरोधी आ संसद द्वारा बनाओल गेल कानून के खुला उल्लंघन बतेलनि। उच्च शिक्षण संस्थान में जाति के आधार पर होए वाला भेदभाव रोकबाक उद्देश्य सँ यूजीसी द्वारा बनाओल गेल नव नियम के चुनौती देवे वाला याचिका पर सुप्रीम कोर्ट में बृहस्पति दिन सुनवाई टल गेल। न्यायालय केंद्र सरकार आ विश्वविद्यालय अनुदान आयोग यानी कि यूजीसी के एहि मामला में जवाब दाखिल करबाक निर्देश देलक अछि। संगहि न्यायालय कहलक जे जवाब के प्रति सब याचिकाकर्ता के सेहो उपलब्ध कराओल जाय। अपने के जनतब दऽ दी जे एहि मामला के अगिला सुनवाई 4 सप्ताह के बाद होयत। जंतर मंतर आदेश के विभिन्न भाग में छात्र सभक विरोध प्रदर्शन के दौरान भेल हिंसा आ पुलिस कार्रवाई के आरोपक जांच के लेल सुप्रीम कोर्ट 5 सदस्यीय हाई पावर एक्सपर्ट कमेटी गठन कयलक अछि। ई समिति विरोध प्रदर्शन से जुड़ल मामला के विभिन्न पहलू के जांच करत आ समय समय पर अपन रिपोर्ट सुप्रीम कोर्ट के सौंपत। जनतब दी जे सुप्रीम कोर्ट के तरफ से गठित समिति के अध्यक्षता शीर्ष अदालत के पूर्व न्यायाधीश जस्टिस आर सुभाष रेड्डी करता। बिहार के राजधानी पटना के बिहटा क्षेत्र में पूर्व सैनिक सबके जमीन देबाक सपना दिखाकर कथित रूप से सैकड़ों रुपया के ठगी के मामला सामने अयला के बाद कारगिल वीर आवास फेर से विवाद में आबि गेल अछि। एहि संबंध में पूर्व सैनिक राघवेंद्र कुमार के आवेदन के आधार पर अमहरा थाना पुलिस मामला दर्ज क जांच शुरू क देलक अछि। शिकायतकर्ता राघवेंद्र कुमार के आरोप अछि जे सैनिक वेलफेयर ऑर्गेनाइजेशन इंडिया लिमिटेड के नाम पर करीब 100 पूर्व सैनिक के जमीन देबाक भरोसा देल गेल छल। कांग्रेस के ऑफ ब्रीफिंग में बृहस्पति दिन अनेक महत्वपूर्ण मुद्दा पर विस्तृत चर्चा भेल। कांग्रेस के संचार प्रभारी महासचिव जयराम रमेश जनतब देलनि जे बैठक में पेपर लीक, शिक्षा व्यवस्था, परिसीमन, जातिगत जनगणना, भारत चीन संबंध सहित अनेक विषय उठाओल गेल। जयराम रमेश कहलनि जे पेपर लीक रोकबाक लेल विभिन्न राज्य में अलग अलग कानून अछि, जखन कि केंद्र के सेहो अपन कानून अछि। बैठक में एहि बात पर विचार भेल जे केंद्र आ राज्य में बेहतर समन्वय कोना स्थापित कयल जाय, जाहि सँ पेपर लीक के घटना पर प्रभावी रोक लगाओल जा सके। बिहार आर्थिक अपराध इकाई ईओयू बृहस्पति के भोर करीब 8:30 बजे एकटा पैघ कार्रवाई करैत बिहार मुक्त विद्यालय शिक्षण एवं परीक्षा बोर्ड बी बॉस के उप निदेशक आ मुजफ्फरपुर के पूर्व जिला शिक्षा पदाधिकारी अजय कुमार सिंह के पैतृक आवास समेत हुनकर भाई के व्यावसायिक प्रतिष्ठान पर एक संग छापेमारी शुरू कयल गेल। बताओल जा रहल अछि जे ईओयू के टीम कतेको ठिकाना पर एक संग कार्रवाई शुरू कयलक आ छापामारी के बाद लग पास के इलाका में हलचल बढ़ गेल आ लोक के भीड़ जमा होबय लागल। आगामी राष्ट्रीय लोक अदालत के मद्देनजर जिला आ अपर सत्र न्यायाधीश सह अनुमंडल विधिक सेवा समिति बेनीपुर के अध्यक्ष ऋषि गुप्ता हितधारक सभक संग बैसार कयलनि। ओ पैनल अधिवक्ता सबसँ सहयोग करबाक बात कहैत कहलनि जे पक्षकार सदिखन परामर्श के लेल अपन अधिवक्ता सबसँ संपर्क करैत रहैत छथि। एहन सन स्थिति में हुनका सबके सुलह योग्य मामला सब में समझौता क लेबाक सलाह देल जेबाक चाही। पक्षकार सबके बताओल जेबाक चाही जे लोक अदालत आ मध्यस्थता सुलह समझौता सँ विवाद निपटेबाक सर्वोत्तम माध्यम अछि। बेनीपुर नगर परिषद के एगो सामान्य बैसार मुख्य पार्षद मोहम्मद अकबालक अध्यक्षता में नगर परिषद सभागार में आयोजित कयल गेल। बैसार में वर्ष 2026-27 केर विकास परियोजना सं लऽ के प्रधानमंत्री शहरी आवास योजना 2.0 धरि कुल 10 टा एजेंडा पर विस्तार सं चर्चा भेल। चर्चा केर बाद सब प्रस्ताव के सर्वसम्मति सं पारित कऽ देल गेल। एखन नेपाल में चलि रहल भारत विरोधी गतिविधि के देखैत सीमा सुरक्षा आ निगरानी बढ़ाओल जा रहल अछि। एकर तहत भारत नेपाल सीमा पर वॉच टावर के निर्माण कयल जायत। भारत नेपाल सीमा पर 6 जिला में 108 एहन वॉच टावर बनत। एहि संबंध में गृह विभाग द्वारा संबंधित जिला पश्चिम चंपारण, पूर्वी चंपारण, सीतामढ़ी, मधुबनी, सुपौल आ अररिया जिला के मजिस्ट्रेट के पत्र पठा देल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।